बुची बाबा के गोर लाग। हे बच्चा सब हे आ त गोर लागल जाइ छै, घुटना पर छू के गए, पैर से छू। संस्कारे नहीं छै एकोटा। जे तरह और सब बाबू एलो। चल संस्कारे नहीं छै, सबटा विशेष। हे हे चम्मच से की खाइ छी गे? हाथ नहीं देने छौ भगवान, हाथ से खो। कोनो संस्कारे नहीं है बच्चा सब। अरे नहीं नहीं नहीं, अभी नहीं अभी नहीं, बाद में बाद में। हे हे की मर मर करै छी टिट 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 गे? पढ़ाई लिखाई केने छी कि नहीं करै छी कखनो? जहिया से रहा तहिया से पढ़ाई लिखाई त कोनो नामे के चीज नहीं छै। तो पढ़ै छी कि नहीं तू सब? संस्कारे नहीं छै कोनो। चुप, किताब ले। पता नहीं की तोहर बाप खर्चा करी छौ। हाँ यार मैं भूल गई थी। कोई नहीं, भेज दूंगी ना। अरे नहीं अभी तो मैं गाँव। गे मैथिली में क्या नहीं बाजै छी गे तू सब? हिंदी में टर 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 करी तरी से दिल्ली चलि गेल हँ त अपन भाषा में बाजल कर न। ताने कोनो संस्कारे नहीं छै बच्चा सब में। ताने की पढ़बै छै ई सब? सबटा संस्कार बच्चा खराब कर देलक। हे ई कोन गाना गाबै छी गे? हाय हाय होय होय। ट्रेंड में अभी ये गाना, ट्रेंड में है अभी ये गाना। सुंदर गाना सब छै। मिथिला के माटी हमरा जानो से प्यारा, ई सब गायल कर। एकरा सुनो के कनी कान में अनुभूति होय जे किछु बनलै हँ। गाना गाने जकाँ नहीं छै। निकल कसा। हमर मिथिला के गाम बड़ प्यारा।